दै लए अहीं ने गेल रहियै? हँ। सगरे दए देने छियै? सगरे, एको घर नहि छूटल। एहन नहि जे कोइ अन्य भए जे धोखा धोखीमे छूटि जायत तऽ बुझै छियै ने जे कहत जे फलना भोज केलक आ हमरा आरके नहि कहलक। नहि नहि, से नहि छै। हँ, अपन अपन टोल नहि छूटना चाही, सएह ने? एक एक घरमे देने छियै। खैनियो तऽ कमे रहै यौ, कहाँ खेबै? बुझलियौ ने? ठीके छै। आब ओ सब हलवाइ सब काम कए रहलै हन ओने, गेलियै हँ, कि नहि? एक बेर देख के एलियै रहे, ओने ओने से नब्बे के एलियै रहे। गेलियै रहए? हँ हँ, काम है। हमे की तते थकावटे भए गेल, टांग हाथ दुखायल, हम थाकि कऽ बैठ करबै रहलहुँ। राजकाज मे एनाहिये टांग हाथ दुखाइ छै जा अरे तक छोड़ो, राजकाज। नहि ने सुनै छै यौ। अरे कएटा नौतो पुरै ले रहै, सब ओतै चलि जाइ गेलै आ ओ अखन तक एलै हन नहि। हँ, ई लगनो ई बड़ी करगर रहै। वएह बात देखियौ ने यौ, बड़ा समस्या भए रहलै हन, की करियै की नहि। आब ककरो युवको के जे पकड़बै परसै लए सेहो सब नहि देखै छियै। सब बारात मे गेलै हन, कोनो घुरि के एलै। हँ, तऽ आब 10 पाँचटा युवक चाही ने, अपनो ठाम भोज ने छियै यौ। अपने सब करला से होइ छै, दोसर आब कोनो करे ठीके बात छै। देखियौ आब केना केना होइ छै। अरे जग के जग मालिक हँ, जगदीश होइ जगदीश छै, होइ छै। कहुना कऽ मालिक निकलैये पार जेबै। लगेबे करै। लिअ खैनी लिअ, अहूँ लिअ। यौ, खैनिये लगबैत रहबै कि किछु और काम या गाड़ी? हे, हमरा माथामे बड़ बदरेशन यऽ, बुझलियै? अहाँ की कहै छी, बोलू ने। कथी के बोदरेशन या? बैसले से बोदरेशन छूटि जायत? ई देखियौ तऽ, ई भोज जे केलियै तऽ कोनो जोड़ा नहि पड़लै हन, अन्दाज नहि करै, एतऽ जाउ ओतऽ जाउ, हे ई कर हे, हम दू गोटा तऽ मरि गेलहुँ। एतऽ दुनू गोटा बैसल छियै, देखबै मिठाइ मिस्त्री सब केना केना बनबै छै, खाना केना बनै छै, कोन तरह कोन काम होइ छै, कि बैठले से काम अरे काम चलतै? भए रहल हे छै। भगवान, सब धनि एकरे छै, आँय? तऽ सब हमरा धनि हम देखै छी बैसल अहाँके, ताहि दुआरे ने कहै छी। हमरा धनि नहि छै जे हम एतेक नोतने छी, अपना पूरा गामके नोतल छै, एते बड़ा भोज कए रहलियै हन, बियाह शादी छियै। आब देखियौ तऽ अपना हम देखै छी सुबह से बैसले छियै अहाँ आओर कहै छियै से हम बड़ बड़ धनि यऽ हमरा। हैया पुछियौ छोटका बौआके, पूछि लियौ। की पुछबै? ओहो तऽ बैसल छथिन कोरि जकाँ। कोरि जकाँ बैसल, दुनू भाय बैस कऽ गप आ करैत देखै छी रहियै। खैनी लटा रहल तऽ छियै। की करियै, इएह टा तऽ छै। कोनो चाय और चाय बनै छै, ओनही सटि जाइ छै महिला सब। एके बेर तऽ ओतऽ ध्यान देबै, किनका महिला चाय सब भेलै, चाय किनका बनबै छै। भोजन भेलै, ओहो सब ओनही ध्यान समाप्त। देबै। ओनही समाप्त अपने नोत अपने आर कऽ पड़लै कि नहि? हँ, सगरे है बौआ, नोत दए हम के सगरे एलियै। दए दियै। उठि कऽ घुमियो फिरियो ने, देखियौ ने मिठाइ तिठाइ केना बनै छै। भगवान, ई तऽ हमरा माथा के नचा दै छै, ओनाही माथा चलू हमर ने बोदरे सब भेल दरवाजे यऽ। पर रहतै, ओहिठिना मिस्त्री लग बैठबै। ओहिठाम तते जाइ छै, मिस्त्री कहलक हो मसाला सटि गेल, हे ओ रंग सटि गेल, हे तऽ ओ सब पाउडर जोगाड़ सटि कए गेल। के देथिन? अपने ने देबै। तखन जे पर्ची बनबै रहै हलुआ, तखन नहि कहितियै हमरा एते चीज चाही, हमरा एते चीज चाही, हैं? हमरा कहै छथिन ई सब लाउ, ई सब लाउ। अरे जे हम हमरा कहै अपना लेलहुँ। पर्ची बनबेलियै, अखन कहै छै ई कमि गेलौ, ओ कमि गेलौ। वएह बात ने, दिमागे ने टेंशने ने दए रहल है हो। अच्छा ठीक छै, अहाँ अपन काम करू, हम जाइ अच्छा छियै। ठीक छै, जाउ। अच्छा ठीक छै, जल्दी हे? जल्दी करू। हम सब जाइ छियै। सुआसिन और जायल हमरा ध्यान रखब, एने ओने नहि करब। अच्छा बुझलियै ठीक छै, ने? अहाँ दुआरि पर के ध्यान रखू। हँ हँ, घर के अहाँ देखै ने देखैत रहब। ठीक छै। चलो आ ओ चलो। देखै छियै भात बनै छै, भात ओन्ही हांडिये मे सटि जाइ छै। आ ओते अभियागत सब आयल छै सब, तऽ ओकरो पर ध्यान देल करियौ। अच्छा हम अहाँ ठीक नहि देखबै छै। के देखतै? ठीक छै, तेजी से जाउ दुआरि। आ ठीक छै, हम देखै छियै केना की होइ छै। अच्छा ठीक। वाह, भोज के लिए धिया पुता। हे हमरा दोस्त, अरे ऐसना होइ छै भोज भात। भोज होइ छै? हँ, अपना आरके नाता तऽ ककरो नहि देने छै ना। आ भोज छियै रसगुल्लाके। रसगुल्ला? रसगुल्ला? हँ। हँ, सुनबे करलियै, जाके जिलेबियो देखलियै आर छै? जाके नहि देखलियै, सुनबे करलियै से रसगुल्लाके भोज करतै। अच्छा। आ नाता नहि देने छै। ना। तऽ चलबही भोज खाय लए की? हमर विचार तऽ एगो पहिने जाके देखती। एगो बात कर, तीनू गोरे जे जेबही तऽ तीन गोरे फलतुहा भए जेबही। हँ। से नहि तऽ हम जाइ छियौ पहिले देखै लए। हँ। आ देखियो लेबो, अगर साट लगतै तऽ खा कऽ हँ। आ चलि एबो, आ तब बेरा बेरी कए कऽ तीनू गोरे खा इहो लेबै। बात बढ़िआँ की? ओकरो के पता नहि लगतै जे ओकरो भाई के के पता छियै, नहि लगतै के छियै, नहि फतुहा छियै। छियै कि नतिहारी छियै। हँ, ठीके छै, हम जाउ। ठीके छै, जाउ। हम जाइ छी, बुझलियै? हम जाइ छी, अहाँ एहिठाम बैठल बढ़िआँ रहब। खाना हेतौ तऽ बतैहे। हँ। तऽ आबिके बतेतै के बाद हम सब। हँ, ठीक छै, हम जाइ छी। हँ, ठीके छै। हँ। जो। ठीके छै, जाइ छी। कोइ देखौ ने। अच्छा, हम एहि दुआरे तऽ चुकुर भूर करे जाइ छियै, कोइ देखतै नहि, पछाड़िए से रहबै। हँ। कोइ देखतै के? ठीक छै तहन हम हँ। बैठै छियै। ठीके छै। बाप रे, लोकके तऽ भीड़ बड़ छै, तैयो अगाड़ी घसकैत जाइ छियै। हँ, खाय लए तऽ एखन बैठल छियै आदमी, जेबै केनाहु कए कऽ पाँचमे बैठ जेबै, आरामसँ खा लेबै। पत्ता लावा ना। अच्छा, आबै छै, आबै छै। और सब बैठल है। और गोरे के बैठा दे ने, आबै दही ने। आ देखी बहुत गोरे छै। सब ओते रस्ते में छै। आबै छै तब खा कऽ चलि जेबही, आबऽ दे, एक बेर खइहे। देखै तऽ छियै बहुते गोरे खाइ छै, लेकिन केना जे आदमियो पछाड़ीसँ। खैर, एन्नेसँ अन्हार छै, पछाड़ीसँ बैठ रहबै, अन्हारमे लोक देखबो नहि करतै, आरामसँ खायल। आरो बह ई तऽ पूरी जिलेबी रसगुल्ला हो बा। हँ आइ तऽ भरि मन खेबै बाप, कए दिनासँ हम भूखल छियै, आइ भरि मन खेनाइ छै। हँ भरि मन। ओहि साइडसँ बैठी कि एहि साइडसँ बैठी, केना बैठी, खैर वएह साइड बढ़िआँ रहतै। नहि कोइ देख रहलै, कोइ नहि देखै छै। हँ रे उ देखै छी बौआ, उ चुकुर बुकुर जे करै छै, के छियै रे ओकरा? चिन्हार तऽ नहि छियौ, अनजान आदमी लगतै, लगै छै कोइ छियै रे। ई चुकुर भुकुर कए रहलै हन? अपना गाम के आदमी जकाँ नहि। नहि, एकरा तऽ नौतो नहि गेल छै, कतऽ के आदमी छियै रे? हमरा लगै बुझने लगै चोर छै ई चोर चोहार। चोर चा बहुत दूर से एला हन। ई शादी दादी के विचार सुनलकै हन ने बात। हँ, वएह पकड़ खातिर एकरा, एकरा पकड़ खाय ला। पकड़ तऽ पहिले एकरा रुको, अस्थिर से पकड़ तोरा फुसला। चल तऽ चला तऽ। ओहि देखी के छियै। हम नहि छियौ। ए कतऽ रहै छै? ए सुना कतऽ ले? हाँ, नहि छियौ। कतऽ ले? छोड़ दे, छोड़ दे। पकड़। चुप ना। चोरी गई मैं गई गेलहुँ भोज खाय लए, टाँग हाथ फोड़ि देलक चोरबा कहि कऽ। बा खैर कोनो बात नहि, हम एखन असगरे मारि खेलियै, कोइ देखलकै नहि। हम मारि खेलियै तऽ ओकरो आरके नहि छोड़बै, ओकरो आरके मारि खिएबे टा करबै। जाइ छियै कहबै हम खा कऽ एलियौ भरि मन। हँ भरि मन खा कऽ एलियौ। जा अरे तोरा के अरे बड़ा देखै छियौ एकदम मुँह चोट। हँ माछ हाँ खैलियौ ने दोस्त, भरि मन भेलौ? भरि मन की। देखी की सब बनल रहे? की सब? पूरी, अच्छा, तरकारी, अच्छा, रसगुल्ला, अच्छा, कच्चा पक्का अच्छा, दुनू, से पानि गिर गेलो। आ पोलाव से रहे। पलाउओ रहौ? हँ। देखै छी यार, तें एकरा मुखन खुलि गेलो। तें ने ओतऽ से जे छै से एकदम मटर पनीर। मटर पनीर। मटर पनीर, हँ मटर पनीर। हँ देखी एगो हम खा के एलियौ या हाँ एहिमे से के भी हमे जाइ छियौ, हमरा जीह से पानि गिर नहीं, ओकरा बहुते से भूखल बड़ी देर से छै, एकरे दही पानि पानि गिर गेलो यार। बाद में जहिया हम खा के एलियै ने, आ जाइ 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 छै तऽ पछा देखी पछाड़ी से बैठिए है, अच्छा, अगल बगल देखैत रहिए, जितना कात में आदमी नहीं रहते हाँ। ओहिना बैठ जी है। ठीक ठीक। हाँ, नहीं के तू खेली रह। हम खाइए चुपे चाप खाओ खाइयो। हाँ। बैठ चुके और दाग न हो, और दाग न हो। हम जाइ छियौ तऽ, हाँ? हाँ हम जाइ छियौ। जो की भेलै, घुरि के गेली दोसर? अरे ई कहलकै हमर जे तऽ पहिने एकरे ज्यादे छोट छै ने, एकरा ज्यादा भूख लागल छै। से हाँ। अच्छा ठीक है। तोही जो आ बाद में हम जो, लेकिन जल्दी खा के तऽ सुना ए, जाइयो। हाँ जेबियो में हेतौ ने हाँ। तऽ ले लिहे, नहीं सुतरतो तऽ खाइए टा के चलि हाँ, हाँ, ठीके कहै छी। तेजी भैया। जेबौ। हाँ, जो। तेजी में जो। जेबौ। हाँ जो ना। जोन तेजी में, तेजी में जो। बाप रे बाप, ठीके हमर दोस्त कहने रहे, देखक लोकके भीड़ तऽ बहुत छै। अच्छा खैर कोनो बात नहि, नाता तऽ देने छै ने। हमर दोस्त कहलकै चुपकेसँ पछाड़ीमे खैया धेरेमे अपन चलि दिहे। ठीके छै, हम कतहु देखै छी, जोगाड़ लगबै छी। जाइ छी कतहु चुपकेसँ बैठब, पछाड़िएसँ खाए कऽ अपन चलि देबै। हँ जकरा मारलियै हन लगै छै फेर एलै हन। ओकरे साथी फेर चुकुर भुकुर कए रहलै हन। हँ ताकियौ ने। हम एम्हर ओम्हरतामे देखै छी कोइ एबो करैया। वएह तऽ छियै। ए आ भागबै बेटी जो लंग धए। एकरा पकड़बहक। ताकि हँ, कोइ एकरा देखल फेर नहि। पकड़ि कऽ फेर एकर मेहनत पूरा नहि भेलै ने तैं तैं फेर दोबारा फेर एलै हन। और ई ढंग से या भाई ढंग से मेहनत कए देबै। रुक जा, रुक जा। आराम से या, आराम से या। 2 लाख के दियो। हौ बाप गई मैं, मारैत मारैत गैर तोड़ि देलका बाप। एहने भोज रह लगै छै, ओकरो एनाहिए खिएलकै रह तब ने हमरा भेजलकै, कहलकै भरि तौ खेलियै रह। खैर कोनो बात नहि, आब एगो बचि गेल, ओकरो हम कहबै दोस आब तोरे पारी छौ, तू आब खाया, हम तऽ ढल भऽ गेलियै। चल खैर कोनो बात नहि। ए दोस्त रे। हां ए तो नंगराइत आबै छै, की भेलै एकरा रे? की भेलै? भोज लाग के गेलै की? केना भेलो रे? ओ भाई तू की खैली? खैलियो तऽ हम लगभग 80-85 गो रसगुल्ला, अरे भाई 5 किलो जिलेबी, चले अरे ए 2.5 किलो बुनिया, अरे भाई धए देलियो से चलिए नहीं छौ। आ दही तोरा बेर में मिललो रहे? नहीं दही तऽ हमरा बेर में नहीं, दहियो रहे। दही तऽ बुझै तेहन दही रहो जे खैलियो आ डाँड़ ललको धए। दही तोरा नहीं खेना चाही। हौ की कहब, आ तोरा के तऽ भए ने गेलौ। अच्छा बढ़िया से बैठ, भरि मन खेली ने, बढ़िया से बैठ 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 बैठ। तू जो हे दोस्त, आब तू जो इहो छोला खेल के खाना चाही तोरा। अच्छा हमहूँ खा लेबो, हमहूँ खा लेबै। तोरा के खा के चलि एली हम छोड़ि देबै? नहि, तोरा के तऽ खाइए के नहि एली। आ हम देखी लाइयो के एबै, लाइयो के, लाइयो के एबै। पकड़ा जेबही तब? पकड़ा केना के जेबै? पकड़ा केना के जेबै? कह कथी से रसगुल्ला परसैत रहौ? बाल्टीन से। बाल्टीन से? हम ओकर जोगाड़ कए लेलियै हन, देख ले बाल्टीन, देख ले बाल्टीन, खलिहा बाल्टीन ने जाइ छियै। अच्छा एकरा करबही की? की करबै, खलिहा बाल्टीन परसैत रहतै। आ परसल भरि रसगुल्ला रखै छै ने ओतऽ, आ ओतऽ हम जे छै खलिहा बाल्टीन रखि देबै। अच्छा खलिहा बाल्टीन रखि देबै, आ भरलहा लए लेबै, सीधा चलि देबै। जोर छौ जो, बेसी के लए लिअ, बेसी के लए लेबै कि काल्हि हो खेबै हम जाइ छियै। तीनू गोरे बैठ लेबै। हां एतै रहबै, एतै रहिहे जो। ठीक छै हम जाइ छियौ। ओकरा आरके एतै आबि कऽ खाइत रहै। हँ तें ने एतऽ तऽ ई मिठाइ, अरे बा रसगुल्ला, बुनिया, पुलाव, तड़का, सुआद ई सब खा कऽ सीधा भए कऽ चलि गेलै। अच्छा ठीक छै, हमहूँ ओकरा आरसँ कोनो कम नहि छियै। हम बाल्टीन लए कऽ एलियै हन, ओ सब पेटमे खा गेलै हन, हम बाल्टीनमे भरि कऽ लए कऽ जेबै। जाइ छियै, जा रहल छियै, एकदम जोगारमे बैठ जेबै, कोनो दोगमे लेबै एक बाल्टीन, राखि देबै खलिया भरलहा पहिल कऽ पार। हाँ तब आब तऽ दूगो वएह चोर 2 बेर तऽ एलै, 2 बेर आबि गेलै, आ 2 बेर एलै आ फेर देखै छियै चुकुर भुकुर कए रहलै हन। एकरा भरि मन नहि भए रहलै हन, बुझि पड़ैया एकर मन जे छै ने बुझलक होइ छै जे कन्हो के सुतारि लियै सब चीज। हाँ हाँ छियै ने अनठिया, वएह आदमी छियै ने। देखै छियै ई छौ ने बड़ा मोटगर डरगर बुझा पड़ै छै। ओही लाट के छियै, ई बराबरी आबै छै। ओकर हेड तऽ नहि छियै चोरबा के। शायद ई अखन हमरा बुझाइ छै। ई एलौ तकरा बढ़िया से खिया के भेज, बढ़िया से सेवा करना। हां भोजन भऽ गेलै? ए भोज भेलै ने, क्या तो जी भए गेलै। हमरा ठाम एगो चोरबा परेशान केने। लगाओ ना। अरे ठहरू ना, हमरा एगो चोरबा परेशान केने यौ महाराज। चोरबा तऽ पहिले बैसा दिअ ना, हमरा भूख लगल यै। ओ तोरी के तऽ देखै छ तबाह केने छै चोरबा। 2 बेर से तेसर बेर फेर चलि एलै। हमरा बैसा दिअ। अच्छा रुक जाओ। अरे देखबो तऽ करबह ने चोरबा केहन छै। ए देखो गाम के प्रतिष्ठा। हां अपना गाम के छेबो नहि करा, नोतो नहि देने छियै तब की नहि उठा के भगाओ भगाओ भगाओ। अरे हे ओने देखा केना चुकुर भुकुर करै छै। हे ओने देखा, ओने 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 ओने। एकरा जे छै ने एवरी बढ़िया से पकड़ के बान्हि के तब मारना। हमहूँ देखलियै चुकुर बुकुर करै छै चोर। हां चुकुर बुकुर करै छै। हम तऽ गौर से देखलियै चोर छी उ। चलत सब गोरा चलत एक बेर देखिए, बढ़िया से चलत। यबरी पकड़े की भेलै? ना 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 की भेलै? की भेलै? की भेलै? की भेलै? की माटि लगल मुँह और माटि लगल। की भेलो दोस्त रे? हाँ की भेलो रे? की भेलै? रसगुल्ला के बाल्टी, भोज बाल्टीन बाल्टीन। हाँ बाल्टीन की भेलो बाल्टीन? रसगुल्ला ओते रख देलियै हन। किया? भरि के तू सब नहि भगाने ले। हम सब? हाँ। हम नहि जेबो। जा ने दोस्त कहिया बाल्टीन भरि के रख देने छियै। अच्छा रुक, पहिला तू जे गेल रही सहिए में खैली रहे। हम भोज की खेबो बहन से गेलियो भोज खाय ले। हाँ। चुकुर भुकुर करे रहियो। अच्छा। बहन से गेलियो पकड़ा। पकड़ा गेल। हाँ। गलत हाथ देलको हमरा, दू चार गलत हाथ देलको, हम छूट के भागलियो। हाँ। हम कहलिए बहन चो हम मारि खेलौं या। अच्छा। हम असगरे खेलौं। हाँ। ओकरा के केना छोड़ि देबै? वएह दिमाग लगेल। वएह दिमाग लगेलै, कहलिए तीन गोरा मारि खा लेबै बराबर भए जेबै। बराबर। हाँ। और तू की मारि खेला? मारि तऽ खेलियो हम। तू जे नंगराबैत आबैत रही तऽ। अरे भाई उ करियठवा जे छौ। हाँ। अजितवा उ जे मारलकौ ने हमरा डाँड़ पर, ओकरे दरद से तऽ हम एना नंगराबैत आबैत हम दही बढ़िया भेलो। हमरा तऽ गलत हेता तोरा यार। हाँ हमरा तऽ बुझी भरि मोन भए गेलौ। मारे से फूलि गेली रे। तऽ ओनाहिए फुलियै ने, भरि मोन खेलियै रे। हाँ। मारि से फुलियै, भरि मोन खेलियै, एते खेलियै तऽ तुरन्त फुलि गेलियै। हाँ केहन खेली से तऽ मालूम छै। अरे यार तऽ देह हाथ फूटल छौ, खूब मारलकौ। मारलकै, खूब खियलकै। हाँ। चल ठीक छै। तोरा आरके अगर कमी हो तऽ बाल्टीन एक दिन नहीं, हम नहीं खायब। बाल्टीन नहीं आनबी? नहीं खायब। छोड़ तो, छोड़ तो। हम राजा राम ई अपने सब चैनल देख रहा हूँ, राजा राम मैथिली कॉमेडी। तो अहाँ सब चैनलके सब्सक्राइब करना नहीं भूलबै। अहाँ सब भगवान छियै और हम भक्त छियै, तो भक्तके भगवान जे पकड़ै छथिन तऽ हुनका कोनो डर नहि होइ छै। अगर अपने सब हमरा पकड़ने रहबै और हमरा चैनलके लाइक करबै तऽ हमरा बहुत प्यार और आशीर्वाद मिलतै। एहि दुआरे जरूर ई चैनलके सब्सक्राइब करब और नया नया वीडियो डालैके कोशिश जरूर करब। बगलवला चीज नहि भूलबै, बगलमे जे ललका घंटी आयत ओकरा दबेबे टा करबै। नमस्कार। नमस्कार, हम चंदन जी अहाँ आरके गोर छूके गोर लगै छी। ई कॉमेडी अगर अच्छा लगत है तऽ अहाँ आर कमेंट करब, शेयर करब, लाइक करब। प्रणाम। हम अजय दास विशेष की कही, हमर चैनलके सब्सक्राइब करू और अहाँ सबक प्रेम प्यार मिलैत रहत। एही तरहसँ नया नया मैथिली कॉमेडी बनबैत रहब। अपने सबके आशीर्वाद पाके आगू बढ़ैके प्रयास करब। हम हरेराम दास अहाँ सबके सेवामे उपस्थित रहब। अहाँके प्यारके आशीर्वाद मिलैत रहतै तऽ उपस्थित हम पर्यन्त रहब। साहेब। हम किशोर जी अहाँ सबके चरणमे बंदगी करै छी, प्रणाम करै छी। हम सब युवक मिलके ई कॉमेडी बना रहलहुँ हन। अगर अहाँ सब सब्सक्राइब करब, जते शेयर करबै, हमरा सबके आशीर्वाद बुझबै और हम सब एनाही अहाँ सबके सेवा करैतमे तत्पर रहब। अगर कोनो त्रुटि हेतै तऽ अपने सब कमेंट बॉक्समे लिख कऽ जरूर भेज सकै छी, हम सब सुधार करब। प्रणाम। हम अजीत जी अहाँ सबके ई कॉमेडी अच्छा लगे तऽ लाइक, वीडियो शेयर, कमेंट जरूर करब। हाँ तो दोस्त, उ कॉमेडी जे अपने सब देखने रहिए, तीन गो दोस्त रहे आ भोज खायके कारण जे बात अपने सब देखने रहिए, तो ई कहानी एहि पर आधारित छलै कि एक आदमी जे केओ गदाल खातामे गिर जाइ छै तऽ चाहै छै हम दोसरोके लए के गिर जाए। तऽ एहि दुआरे एहि बात पर ध्यान रखब, अपन जे भी काम करब सोचि विचारिके करब, अपना दिलसँ करब, तऽ आदमीके पछाड़ी देखौसीमे नहि भागब। अगर ई कॉमेडी अच्छा लगत तऽ जरूर लाइक करब और कोनो कमी हेतै तऽ ओहिमे अपने लिखिके जरूर भेजब। प्रणाम। हम राजा राम सहनी।